नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करी हेडलाइंस। बाजुरा में जीप दुर्घटना, चालक मृत्यु, 2 गोटे घायल। शहीद सबक सपना पूरा कर प्रदेश सरकार वचनबद्ध रहल मुख्यमंत्री राउत के कथन। मंत्रिपरिषदक निर्णय हफ्ता दिन पर सार्वजनिक करबा सरकार के निर्णय, सूचना नुकेबाक प्रयास नहीं रहल सरकारक स्पष्टीकरण। 55टा स्थानीय तह एखनो धरि बजट आन नहीं सकल खुलासा। आ आईसीसी टी20 महिला विश्वकप क्रिकेट समूह बी के सेमीफाइनल में भारत प्रवेश। आप समाचार विस्तार से। बाजुरा खप्तब छेड दह गाउँपालिका से सदरमुकाम मार्तडी जा रहल से 1 ज 543 नंबर के जीप साफे मार्तडी सड़क अंतर्गत बुढ़ी गंगा नगरपालिका 2 बदले में कोलकी राय दुर्घटना भेला से चालक के मृत्यु भेल अछि। बाजुरा जिला प्रहरी कार्यालय के अनुसार त्रिवेणी नगरपालिका 4 के 40 वर्षक चालक धनबहादुर साउद के घटनास्थल में जान गेल आ मृतक चालक के 22 वर्षक बेटा नवराज साउद आ खप्तब छेड़ेदह गाउँपालिका 5 गोगटी के कुंभ बुढ़ा घायल भेल अछि। घायल सभक एखन अछाम के बाया लपाटा अस्पताल में इलाज भ रहल आ मृतक धनबहादुर के लाश परीक्षण के लेल जिला अस्पताल में राखल गेल पुलिस जनौलक अछि। जीप अनियंत्रित भऽ दुर्घटना भेल पुलिस के अनुमान अछि। जीप सड़क से 100 मीटर नीचा खसल छल। सड़क बनाबयवला रोलर से पिचा कऽ रूपन्देही में एक गोटे प्राविधिक के जान गेल अछि। व्यापारिक मार्ग विस्तार आयोजना बेलहिया बुटवल के निर्माण काज में संलग्न सुपरवाइजर पाल्पा के प्रवीण पांडे के जान गेल अछि। पांडे के मणिग्राम समीप काल्हि साँझ में सड़क बनाबयवला रोलर से पिचा कऽ जान गेल सड़क विस्तार आयोजना के इंजीनियर महेश्वर लमसाल जानकारी देलनि। बेलवास बेथुरी सड़क आयोजनाक निर्माण कंपनी में कार्यरत पांडे 2 महीना पहिने मात्रे व्यापारिक मार्ग विस्तार आयोजना बेलहिया बुटवल में आयल छलथि। पाल्पा में 4 वर्षीय बचिया बलात्कार के आरोप में पाल्पा में एक भारतीय युवा पकड़ा गेल अछि। रामपुर नगरपालिका 7 वर्षक बचिया के बलात्कार के अभियोग में बेतिया जिला भारत घर रहल आ हाल रामपुर 4 भीमसेन टोल में रहि कऽ काज करैत आयल 22 वर्षक कौशर मियाँ के पकड़ने जिला प्रहरी कार्यालय पाल्पा जनौलक अछि। काल्हि दोपहर ओहि बचिया के बलात्कार कऽ फरार भेल अवस्था में इलाका प्रहरी कार्यालय रामपुर क्षेत्र से हुनका पकड़ल गेल अछि। नेपालगंज के व्यस्त बाजार पुष्पलाल चौक में बम राखल गेल अभियोग में बांके प्रहरी एक गोटे के पकड़लक अछि। दयालु कहवाला प्रदीप बली के आइए पुष्पलाल चौक समीप से पकड़ल गेल वार्ड प्रहरी कार्यालय नेपालगंज के इंचार्ज प्रहरी निरीक्षक नारायण डांगी पुष्टि कयलनि अछि। पकड़ायल व्यक्ति हामी नेपाली हाम्रो नेपाल नाव के संगठन के अध्यक्ष रहल जानकारी करौने अछि। बम राखल गेल पुष्पलाल चौक समीप पुलिस आइ हामी नेपाली हाम्रो नेपाल नामक पर्चा भेटल छल। नेपालगंज के व्यस्त बाजार पुष्पलाल चौक में भेटल बम करीब 7 घंटा के बाद नेपाली सेनाक भैरव प्रसादगण राझा से पहुंचल टोली निष्क्रिय केने छल। सरोकारवाला सब तराई के जलस्रोत तथा बाढ़ि व्यवस्थापन में सभक सहयोग आवश्यक रहल धारणा रखलनि अछि। जनकपुर धाम में काल्हिखन नेपाल तराई इंजीनियर्स सोसाइटी आ इंटरनेशनल मधेसी सोसाइटी कयने कार्यक्रम के तराई के जलस्रोत तथा बाढ़ि व्यवस्थापन के चुनौती आ समाधानक व्यवस्थापन के चुनौती समाधानक उपाय संबंधी गोष्ठी में सहभागी लोकनि एहन धारणा रखने छलनि। कार्यक्रम में प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री लालबाबू राउत जलस्रोत तथा बाढ़ि व्यवस्थापन के लेल सरकार प्रतिबद्ध रहल बतौने छलनि। ओ एकरा लेल जनता के जागरूकता सेहो आवश्यक रहल धारणा रखने छलनि। कार्यक्रम में भौतिक पूर्वाधार विकास मंत्री जितेंद्र सोनल चूरे संरक्षण में ध्यान नहीं देला से तराई के प्राकृतिक स्रोत के विनाश भेल धारणा रखलनि। ओ बेमौसम बाढ़ि के कारण एहि क्षेत्रक जनता के जान माल के समेत क्षति भोगय पड़ि रहल धारणा रखलनि। तेना प्रदेश नंबर 2 के मुख्य महान्यायाधिवक्ता दीपेंद्र झा जलस्रोत तथा बाढ़ि व्यवस्थापन संबंधी एन जल्दी आन लागल जानकारी करौने छलनि। जनकपुरधाम उपमहानगरपालिका शक्ति के दुरुपयोग करैत भेदभावपूर्ण तरीका से सड़क निर्माण काज आगू बढ़ौने स्थानीयवासी सब आरोप लगौलक अछि। जानकी मंदिर से मिलसेरिया होइत जायवला धनुषा पथ सड़क खंड के निर्माण में उपमहानगरपालिका कार्यालय भेदभावपूर्ण नीति अपनौने स्थानीय सबके ऊपर अछि। सड़क निर्माण में दोहरा मापदंड अपनाओल गेल कहैत वार्ड नंबर 11 के स्थानीयवासी सब उपमहानगरपालिका के कार्यालय के लिखित निवेदन दैत ध्यानाकर्षण कराबय के साथे उच्च अदालत जनकपुर में अंतरिम आदेश के माग करैत रिट समेत दायर केलक अछि। एकैटा सड़क में समान मापदंड अपनाब माग करैत स्थानीयवासी सब उपमहानगरपालिका कार्यालय के ध्यानाकर्षण करौलक अछि। धनुषा पथ के मापदंड अनुसार तत्कालीन जनकपुर नगरपालिका के नगर प्रमुख बजरंग प्रसाद शाह के बेर में नगर परिषद से जानकी मंदिर से शिव मिष्ठान भंडार होइत जगदेव शाह के घर धरि 10 मीटर आ जगदेव शाह के घर से मिलसेरिया शुभ चौक धरि 13 मीटर मापदंड कायम कयल गेल छल। मुदा 2070 पुस 26 गते सम्पन्न नगर परिषद जानकी मंदिर से मिल्स एरिया धरि एकरूपता कायम करैत 13 मीटर मापदंड निर्धारण केने छल। वह मापदंड अनुसार बहुते स्थानीयवासी सब नक्शा पास करा कऽ एखन धरि घर समेत निर्माण करैत आबि रहल छल। मुदा जनकपुरधाम उपमहानगरपालिका धनुषा पथ के मापदंड जानकी मंदिर से शिव मिष्ठान भंडार होइत देवी चौक जायवाला बाट के सड़क स्थित उमेश शाह के घर धरि 10 मीटर आ ओतऽ से उत्तर जगदेव शाह के घर से लऽ कऽ मिलसेरिया होइत धर्मवान टोल बेंगा पिपरारी धनुषा धाम जायवाला बाट धरि 13 मीटर के दोहरा मापदंड तय कयल गेल कहैत स्थानीयवासी सब विरोध में उतरल अछि। अपन न्यूज में किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद मंत्री परिषदक निर्णय हफ्ता दिन पर सार्वजनिक करबाक सरकारक निर्णय, सूचना नुकेबाक प्रयास में नहीं रहल सरकार के स्पष्टोक्ति। रौतहट जिलाक पुरार नगरपालिकाक पूर्व मेयर यादव के निधन। आ 55टा स्थानीय तह एखनो धरि बजट आन नहीं सकल खुलासा। पुनः स्वागत है अपन न्यूज में बने बाकी समाचार। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली संग संयुक्त राष्ट्र संघ यूएन के उप महासचिव अमीना जे मोहम्मद शिष्टाचार भेंटवार्ता के लेने। प्रधानमंत्री निवास बालुवाटार में कौल की साँझ भेल भेंटवार्ता में प्रधानमंत्री ओली यूएन के शांति अभियान में नेपाल सन् 1958 से योगदान कर रहल स्मरण करौने छलनि। उप महासचिव मोहम्मद शिक्षा संबंधी अंतर्राष्ट्रीय अभियान में भाग लेब बुधदिन नेपाल आयल छलथि। प्रधानमंत्री ओली नेपालक विकास आ समृद्धि निर्माण में संयुक्त राष्ट्र संघ निर्वाह केने भूमिका के प्रशंसा केने प्रधानमंत्री परराष्ट्र सल्लाहकार डाक्टर राजन भट्टराई जानकारी करौने छथि। सरकार हरेक सप्ताह पत्रकार सम्मेलन मार्फत मंत्री परिषद के बैसार के निर्णय सार्वजनिक करबाक तैयारी केलक अछि। बीतल कार्तिक 25 गते बैसल बैसार के निर्णय सार्वजनिक नहि केने कहैत आलोचना भऽ रहल समय सरकारक प्रवक्ता एवं संचार तथा सूचना प्रविधि मंत्री गोकुल बास्कोटा काल्हिखन पत्रकार सम्मेलन क हरेक सप्ताह मंत्री परिषदक बैसार के निर्णय सार्वजनिक करबाक निर्णय कयल गेल जानकारी देलनि। पत्रकार सभक सहजताक लेल हरेक सप्ताह मंत्री परिषदक निर्णय सार्वजनिक करबाक लेल नया व्यवस्था करऽ पड़ल प्रवक्ता बास्कोटा के कहब छलनि। पत्रकार सम्मेलन में प्रवक्ता बास्कोटा बीतल कार्तिक 25 गते बैसल मंत्री परिषदक बैसार के निर्णय सब सेहो ओही क्रम में सार्वजनिक केने छलनि। बागलुङ आ नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाक थाई कमिटी सदस्य जनार्दन शर्मा राष्ट्रिय गौरव के आयोजना में स्थानीय तहे अनुगमन कयल जेबाक में जोर देने अछि। मध्य पहाड़ी लोकमार्ग के अनुगमन के क्रम में बागलुङ आयल ओ राष्ट्रिय गौरव के आयोजना से पहिल फायदा स्थानीय तह के हेबा से अपन क्षेत्र भीतर पड़यवला आयोजना सभक अनुगमन कर सुझाव देलनि। नेकपा बागलुङ के नेता तथा जनप्रतिनिधि संघ के परामर्श में नेता शर्मा राष्ट्रिय गौरव के आयोजना कायल काली गंडकी कॉरिडोर आ मध्य पहाड़ी लोकमार्ग बागलुङ जिला के समृद्ध बनाकर बड़का भूमिका निर्वाह केला सँ सरकार बजट अभाव होबय नहीं देबाक आ जल्दीए काज खत्म नहीं करवला ठेकेदार के सरकार कार्यवाही कर पाछा नहीं हटबाक समेत धारणा रखने छलनि। रौतहट जिला के पुरान नगरपालिकाक पूर्व मेयर गौरी शंकर प्रसाद यादव के निधन भेल अछि। पूर्व नगर प्रमुख गौरी शंकर प्रसाद यादव के इलाजक क्रम में भारतक राजधानी नया दिल्ली में कौलकी राति निधन भेल पारिवारिक स्रोत जनौलक अछि। विकासशील तथा शिक्षा प्रेमी मेयर के रूप में नगरवासी के हृदय में रहल पूर्व मेयर यादव के निधन के खबर से गौर नगरवासी स्तब्ध आ अत्यंत मर्माहत भेल अछि। एहि बीच गौर नगरपालिकाक पूर्व मेयर यादव के निधन प्रति शोक प्रकट करैत सम्मान स्वरूप आइ एक दिन नगरपालिका भीतर के सब कार्यालय सभक छुट्टी देल जेबाक निर्णय कयल गेल नगर प्रमुख अजय कुमार गुप्ता बतौलनि अछि। 55टा स्थानीय तह एखनो धरि बजट आन नहि सकल खुलासा भेल अछि। अखाड़ 10 गते भीतर बजट आन सकबाक कानूनी व्यवस्था भेलो पर आवश्यक समन्वय के अभाव में एखन धरि 55टा स्थानीय तह बजट आन नहि सकल पाओल गेल अछि। राष्ट्रीय प्राकृतिक स्रोत तथा वित्त आयोग के सचिव डाक्टर बैकुंठ अर्याल कानूनी प्रावधान विपरीत 55टा स्थानीय तह और बजट आन नहि सकल जानकारी करौने छथि। ओ बजटे नहि आनवला स्थानीय तह संग कोना सार्वजनिक खर्च प्रणाली के विषय में परामर्श करबाक प्रश्न चिन्ह खाड़ केने छलनि। वित्त व्यवस्थापन ऐन अनुसार अखाड़ भीतर में सब स्थानीय तह बजेट आनल जेबाक व्यवस्था अछि, मुदा 761 टा स्थानीय तहमे सँ 55 टा स्थानीय तह एखनो धरि बजेट आनबाक तैयारी सेहो नहि केने पाओल गेल आयोग जनौलक अछि। नेपालक सबसँ पुरान बैंक नेपाल बैंक लिमिटेड आइ 82हम वार्षिकोत्सव मनाबि रहल अछि। 1994 साल कार्तिक 30 गते स्थापना भेल ई बैंक नेपाल राष्ट्र बैंक से सेहो पुरान अछि। बीतल आर्थिक वर्ष में 3 अरब 39 करोड़ खुद मुनाफा केने नेपाल बैंक चालू आर्थिक वर्षक शुरुए में 3 महीना में करीब 91 करोड़ खुद मुनाफा आर्जन केने जनौलक अछि। बीतल आसिन महीना धरि 93 अरब रुपया निक्षेप संकलन आ 81 अरब के हाराहारी में कर्जा प्रवाह समेत बैंक से कयल गेल अछि। आब इंटरनेशनल न्यूज। कतार एयरवेज ग्रुप के प्रमुख कार्यकारी अधिकृत अकबर अल बकर काल्हि मैड्रिड में आयोजित अंतर्राष्ट्रीय हवाई ट्रैफिक संघ आईएटा के विंग्स ऑफ चेंज सम्मेलन में सहभागी भेल अछि। सम्मेलन में ओ यूरोप में उड्डयन उद्योग से सामना करऽ पड़ल चुनौती के विषय में जानकारी करौने छलथि। ओ उड्डयन उद्योग से यूरोपीय यूनियन के भौगोलिक क्षेत्र से बाहर के एशिया पैसिफिक आ मध्य पूर्वी एशिया क्षेत्र धरि वृद्धि कऽ चुकल आ यूरोपीय आयोग एशियन कतार, टर्की, अजरबैजान, आर्मेनिया आ ट्यूनिशिया संगे व्यापक हवाई ट्रैफिक समझौता पूरा कर सक्रिय रहल बतौलनि। आब स्पोर्ट्स न्यूज। आईसीसी T20 महिला विश्व कप क्रिकेट में समूह बी से ऑस्ट्रेलिया आ भारत सेमीफाइनल में प्रवेश केलक अछि। ऑस्ट्रेलिया एहिसँ पहिने ही सेमीफाइनल में प्रवेश केने छल, तहिना भारत कौलकी राति भेल खेल में आयरलैंड के पराजित करैत सेमीफाइनल यात्रा तय केलक अछि। ऑस्ट्रेलिया आ भारत समान 3 खेल से तीनों खेल में जीत हाथ पारैत 6 अंक बना के सेमीफाइनल प्रवेश केलक अछि। एम्हर ई समूह में रहल न्यूजीलैंड सेहो पाकिस्तान ऊपर जीत हाथ पारने अछि, मुदा विश्व कप क्रिकेट के एहि समूह में रहल न्यूजीलैंड, पाकिस्तान, आयरलैंड बाहर भऽ गेल अछि। वेस्ट इंडीज में जारी विश्व कप के सेमीफाइनल में प्रवेश करबाक क्रम में भारत आयरलैंड के 52 रन से पराजित केने छल। अंत में हेडलाइंस एक बेर फेर सँ। बाजुरा में जीप दुर्घटना, चालक के मृत्यु, 2 गोटे घायल। शहीद सबक सपना पूरा करब प्रदेश सरकार वचनबद्ध रहल, मुख्यमंत्री राउत के कथन। मंत्री परिषदक निर्णय हफ्ता दिन पर सार्वजनिक करबाक सरकारक निर्णय, सूचना नुकेबाक प्रयास नहीं रहल सरकार से स्पष्टीकरण। 55 टा स्थानीय तह एखनो धरि बजट आना नहीं सकल खुलासा। आ आईसीसी T20 महिला विश्व कप क्रिकेट समूह बी के सेमीफाइनल में भारत प्रवेश केलक। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।